अपन सत्संगत रखने छै तऽ निश्चित रूपसँ कतहु ने कतहुसँ ओकरा पैसा चाही। आज छै जे अहाँके नहि होइवला छै, तकर बादो अहाँके जनता जाइ छथिन जे यौ मुखिया जी हमरा कऽ दू, यौ सरपञ्च जी हमरा कऽ दिअ, जिला पार्षद जी कऽ दिअ, लेकिन ओ अहाँ झूठ बाजै छथिन। प्रणाम सब गोटेके, जागू मैथिल के संग हम शिवम कुमार चौधरी। चुनाव विशेष जे हमर सबके कार्यक्रम अछि भेंटघाट, ताहिमे हमसब एखन उपस्थित छी रमौली पंचायतमे और हमरा सबके बीचमे छथि एखन रमौली पंचायतके मुखिया प्रत्याशी शिवकांत झा उर्फ नटवर जी और हिनका संग विभिन्न मुद्दा पर मे बात करब। ताहिसँ पहिने एकटा छोट छिन अहाँ सब गोटेसँ निवेदन जे अगर अहाँ सब हमर यूट्यूब चैनलके सब्सक्राइब नहि केने छी तऽ तुरन्त कऽ ली और संगहि फेसबुक पेजके अगर लाइक नहि केने छी तऽ ओकरो कऽ ली और वीडियो अगर नीक लागत तऽ अहाँ सब अपन मित्रके संग सेहो साझा करी। सबसँ पहिने शिवकांत जीके हम बहुत बहुत स्वागत करबनि हम अपन जागू मैथिल चैनलमे और चाहबनि जे ई अपन परिचय एकटा छोट छिन भाषामे दऽ दै। जागू मिथिलाके जे छै से मने न्यूज चैनलके हम सबसँ पहिले धन्यवाद दै छियनि जे हमरा लग तक पहुँचलथि एहिके लेल। और हम अपन परिचय, हमर नाम शिवकांत झा नटवर भेल, पंचायत राज रमौलीसँ मुखिया पदके जे छै से प्रत्याशी छी। अहाँ एखन जे चुनाव लड़ऽके लेल एलियै तऽ एहि चुनावसँ पहिने अहाँ की करैत रहियै? हम पूरा पंचायतके जे छै से मने जनताके सबसँ पहिले प्रणाम करै छियनि और हम अपन जे छै से राजनीतिक जीवन जे हमर छै से भारतीय जनता पार्टीसँ आबि रहल यऽ और हम जुड़ल छी राजनीतिक जनता पार्टीमे। भारतीय जनता पार्टीके बेनीपुरके हम वर्तमानमे अखन अध्यक्ष छी सीनियर टीमके, बेनीपुर पूर्वी मण्डलके। और हमर पिताश्री जे छै से बहुत दिनसँ राजनीतिमे छथि, 32-33 वर्षसँ, और अखन भारतीय जनता पार्टी जिला कार्य समितिके सदस्य छथि। लेकिन एहिमे पार्टीके जे छै से कोनो हस्तक्षेप नहि होइ छै पंचायत चुनावमे। एहि लऽ कऽ एहि चीजके हम कोनो जे छै से मानि लिअ पार्टी स्तर पर हम नहि लऽ रहल छी। हम अपन जीवनी बतेलहुँ हन अहाँके जे हम भारतीय जनता पार्टीसँ आबि रहल छी, लेकिन आबैसँ पहिले हम विगत 5 वर्ष जे रहलै ताहिमे हम जनताके बीचमे रहलहुँ, आवाज दैत रहलहुँ। जेना आवास योजना होइ या मानि लिअ शौचालय निर्माण कार्यके जे छै प्रधानमंत्री द्वारा जे भेलनि, एहि सब चीजमे जे कतहु घपला भेलै तऽ हम आवास सहायकसँ मने टकराइत रहलियै। और जकरा जतऽ कोनो भी परिस्थितिमे जिनका कोनो काम भेलनि, राशनके कार्डके होन, गैस जे वितरण भेलै ताहिमे ककरो गैस मिललै, ककरो गैस नहि मिललै, एहि चीजके लेल जे छै से मानि लिअ हम प्रयास करैत रहलहुँ। ककरो गैस मिललै तऽ कार्ड नहि मिल पेलै तऽ ओकरा हम व्यवस्था करबेलहुँ। हम जनताके बीचमे एहि चीजके लऽ कऽ जे छै से जागरूक रहलहुँ जे मानि लिअ जनताके सेवा केनाइ हमर मुख्य उद्देश्य छी। एखन जे अहाँ चुनाव लड़ैके लेल सामने एलियै, अहाँके मुख्य उद्देश्य तऽ बहुत रङ्गके रहै छै, लेकिन मुख्य उद्देश्य अहाँके की? मुख्य उद्देश्य हमर जे छै से एहि पंचायतके जे छै से भ्रष्टाचार और ई जे एखन घूसखोरी जे चलि रहल छै, ई जड़ि मने जड़ि बात भऽ गेल छै, मूल बात एकरा मानि लियौ जे एहि चीजके खत्म केना कयल जेतै। एहि चीजके लेल जे छै से हम अपन एगो रास्ता तय कऽ के एलहुँ हन जे एहि चीजके हमरा खत्म करैके यऽ। तऽ ई चीजके खत्म करैके तरीका छै जे अहाँ सबसँ पहिले तऽ जे छै से प्रत्याशी जे केओ होइ छथिन ओ सबसँ पहिले जे छै स्वच्छ छविके होइके चाही, नशा मुक्त होइके चाही और शिक्षित होइके चाही। तऽ शिक्षितके मतलब एजुकेशनल नहि होइ छै, सामाजिक शिक्षा ओकरा प्राप्त होइके चाही। जँ समाजके शिक्षा नीक और बेजायके नहि छै, अगर दोसरके अगर अहाँ अगर नहि दै छियै सम्मान तऽ अहाँ एहिपर एहि योग्य नहि छी, अहाँ योग्य नहि छी जे अहाँ जे छै से मने मुखिया प्रत्याशीके रूपमे अहाँ पंचायतमे आबिकऽ जे छै से मानि लिअ चुनाव लड़ब और पैसा खर्च करब और किछु गलत एम्हर ओम्हर कऽ के जे छै से चुनाव जीतैके प्रयास करै छी। ई चीज लऽ कऽ अहाँ सब नहि आउ। अहाँ जकरा चुनाव, हम सब जनताके जे छै से मानि लिअ मतदाता मालिकके जे छै से हम कॉल जोड़िकऽ कहै छियनि जे 10 गो कैंडिडेट मुखियाके छथि एहिबेर, एहि 10ओमे जे सबसँ स्वच्छ छविके होथि तिनका चुनू। हम ई नहि कहै छी हमरा चुनू, जे स्वच्छ छविके होइ, जे पहिलेसँ जकरा अहाँ जानैत होइ, जे समाजके लेल जे छै से की कऽ रहल छै, समाजके लेल की त्याग कऽ रहल छै, एहि सब चीजके लऽ कऽ जे छै से अहाँ सब सोचू, विचारू और जे छै से मतदान करू। मतदान 5 साल परमे होइ छै, एहि अधिकारके गलत यूज नहि करू। 150 एम्हर ओम्हर कऽ के जे छै से केओ आदमी आबै छथि, हुनका सबसँ पहिले अहाँ जे छै से लात मारैके काज करू पंचायतके बीचमे। और हम निश्चित रूपसँ ई अहाँ सबके हुनका सबके मने अपना पंचायतवासीके हम निवेदन पूर्वक और कॉल जोड़िके कहि रहल छियनि जे अगर हमरा मौका दै छथि तऽ हम निश्चित रूपसँ अहाँ सबके खड़ा उतरब। जँ अगर खड़ा नहि उतरब तऽ दोबारा मतदानके लेल अहाँ सबके बीचमे हम जे छै से नहि पहुँचब। बहुत नीक एखन बात कहलथि यऽ जे शिक्षा उम्मीदवार जे शिक्षित होइ छै तकर मतलब ई नहि छै जे ओकरा डिग्री भऽ जाय। शिक्षा ओ भेलै गाँवमे शिक्षित ओ व्यक्तिके हेतै जे सब आदमीके दुःख सुखमे सङ्ग देत, हुनकासँ पैघ शिक्षित केओ गोटा नहि। हम चाहब जे जतेक भी एखन मानि लिअ चुनाव छै, हवा चलि रहल छै, विभिन्न जे उम्मीदवार सब छथि से मतदाताके रिझाबऽके लेल विभिन्न पैतरा जकरा साम दाम दण्ड भेद कहै छियै सब अपना रहल छथि। लेकिन हम हिनकासँ एखन पुछबनि जे ई चीज परमे केना जनता अहाँके विश्वास करतथि जे भ्रष्टाचारीके खिलाफ एखन अहाँ 4टा शब्द कहलियै यऽ, ओ अहाँ जखन जीतके सामने एबै तऽ ओ भ्रष्टाचारी नहि हेतै, ई चीज अहाँ केना कहब? ई चीज हम ई अपन विश्वास दिलाबऽ चाहै छियनि हुनका सबके जे हम नशा मुक्त व्यक्ति छी, हम कोनो प्रकारके नशा नहि करै छी। आओर समाजमे जे व्यक्ति नशा नहि करै छथि ओ व्यक्तिके निश्चित रूपसँ जेबीमे अगर 5 गो रुपैआ अगर रहै छै तऽ ओ व्यक्ति अपनाके धनी बुझै छै। एहि दुआरे जे नहि किछु ओ करऽ चाहै छै तऽ किछु नहि खेतै, घरमे भात दालि अगर ओ खाय चाहै छै तऽ निश्चित रूपसँ छै ओकरा रुपैआके आवश्यकता नहि छै। जखने ओ अगर मानि लिअ गलत रूपसँ अगर कोनो भी प्रकारके अमल करै छै या गलत प्रकारके जे छै से अपन सत्संगत रखने छै तऽ निश्चित रूपसँ कतहु ने कतहुसँ ओकरा पैसा चाही। जखने पैसा चाही, दोसर ग्रुपबाजी एखन चलि रहल छै जे हम बड़का बाबू तऽ हम बड़का बाबू, जमींदारी चलि रहल छै। एहि चीजके जे छै से अगर अहाँ रखने रहबै तऽ निश्चित रूपसँ केओ पता चलै छै, केओ कहै छै हम जमीन बेच लेलहुँ, केओ कहै छै ओ फल्लाँ कराह चढ़बै छै। तऽ ई कराह एखन कतहुसँ चढ़ि रहल छै? जाहि आदमीके जे छै से कोनो भी प्रकारके कतहु इनकम नहि छै, ओ मुखिया रहि चुकल छथिन, 2500 हुनका मिल रहल छनि मानदेय, आओर ओ 2500 रुपैआ लऽ कऽ जे छै से कतहु कतहु जे छै से मानि लिअ कहि रहल छथिन लोक। आओर जे केओ आदमी 10 गो कैंडिडेट एलखिन हन, केओ कहै छथिन हम पाइए पर खरीद लेबै, केओ कहै छै जे हम एना कऽ देबै। काल्हि एगो देखने रही अहाँके न्यूजपर केओ आदमी एम्हुरके लिखने रहथिन अलीनगरके जे अखन दारूके जे छै से बहुत बेसी बिक्री चलि गेलै हँ पंचायत चुनावमे। आखिर ई प्रशासन कतऽ छथिन? एहि समयमे प्रशासन की कऽ रहल छथिन? एहि चीजके देखैके हुनका चाही जे ग्रुप कतऽ भऽ रहल छै। आचार संहिताके जखने कोनो नियम लागू होइ छै तऽ ई निश्चित रूपसँ भऽ जाइ छै जे ग्रुपबाजीके जे छै से खत्म कयल जाय। कतहु अगर बैसिकऽ मानि लिअ जे छै से अहाँ कोनो काम करै छी अगर 50-25 आदमी मिलकऽ तऽ परमिशन लियौ। तऽ एहि सब चीजपर प्रशासनके सख्त नजरि दिअ पड़तै। आओर हम ई विश्वास दिलाबै छियनि पंचायतवासीके, बार बार पुनः फेर कहि रहल छियनि जे हम स्वच्छ छवि अपनाके, हमर पिताश्री स्वच्छ छविके छथि जे पंचायतवासी हर एक व्यक्ति घर तक पहुँचै छथि, हर व्यक्ति जे छै से मानि लिअ जे छै से जानै छथि हमर पिताश्रीके। आओर लगभग 5 सालसँ 5 से 6 सालसँ हमहूँ एजुकेशनल कोचिंग सेंटर चलबै छी पितेश्रीके सहयोगमे, आओर हम पढ़ा रहल छी। आओर ओहिसँ हमर जतेक छात्र संघ छथि, मने छात्र सब छथि, हुनका जे छै से ई जरूर छनि हुनकर माता पिताके जे हम दुनू बाप बेटा जे छथिन सर आओर हुनकर लड़का से कोन छविके व्यक्ति छथिन। तऽ एहि चीजके लऽ कऽ हम विश्वास दिलाबै छियनि, बार बार कहै छियनि ई बात जे अहाँ एक बेर हमरा पर विश्वास करू। आओर हम एहि चीज सबके लऽ कऽ जे छै से हमरा कोनो प्रकारके जे छै से लोभ लालच नहि यऽ। हमरा कमाइके लेल हम खेती सेहो करै छी आओर हम राजनीति सेहो करै छी। अच्छा, अहाँ एखन एकटा शब्द कहलहुँ खेती। हम अहाँ जाहि समाजमे रहै छियै ताहि समाजके सबसँ प्रमुख काज जे रहलैए से खेती रहलै। चूँकि हम अहाँ किसानके बेटा छी तऽ किसानके लेल जे मानि लिअ पंचायतमे बहुत रङ्गके योजना आबै छै, कि अहाँके पंचायतमे जे छै से जनता तक पहुँचै छै, ओहि किसान तक ओहि योजनाके लाभ भेटै छै? लाभ जहाँ तक बात छै, जनप्रतिनिधि एहिमे बहुत कम जनप्रतिनिधि होइ छै जकरा ई मोनमे रहै छै जे हमरा राजनीति करैके यऽ। वएह व्यक्ति जे छै से किछु नहि किछु, पूर्ण रूपसँ नहि, किछु नहि किछु जे छै से अहाँके जे छै से काज करऽ चाहै छथिन, लेकिन ओकर काम भेलै कि नहि भेलै एहि चीजपर ओ निगरानी नहि करै छथिन। कागज लऽ लेलथि, ऑनलाइन करवा देलथि, ऑनलाइनवलाके 50-25 रुपैआ भऽ गेलै, फेर ओकरा पैसा मिललै कि नहि मिललै, ओ किया नहि मिललै ई जवाब नहि पहुँचा पाबै छथिन। तऽ एहि लऽ कऽ जे छै से किसान जतेक छथिन से सब किसान जे छै परेशान रहै छथिन जे हम ऑनलाइन केलहुँ हमर पाइ नहि आयल, हम एना केलहुँ हमरा पाइ नहि भेल। तऽ एहि लऽ कऽ जे छै से सेहो जनप्रतिनिधि गारि सुनै छथिन। तऽ ई सब जे छै से जनप्रतिनिधिके जे छै से कारण छनि जे अहाँ जनताके बीचमे अगर काम करै छी तऽ जनताके अहाँ सन्तुष्ट करबैके कोशिश करू। जनता अगर सन्तुष्ट नहि होइ छै, बहुत किछु एहन काज छै जे अहाँके नहि होइवला छै, तकर बादो अहाँके जनता जाइ छथिन जे यौ मुखिया जी हमरा कऽ दौथ, यौ सरपञ्च जी हमरा कऽ दिअ, जिला पार्षद जी कऽ दिअ, लेकिन ओ अहाँ झूठ बाजै छथिन। हुनका अगर स्पष्ट रूपसँ ओ कहि दै छथिन जे नहि अहाँ जे छै से ई काम अहाँके लाभ जोकरक नहि छै, अहाँ एकर लाभ नहि लऽ पाबि सकै छी, तऽ हुनका सन्तुष्टि कऽ दैके चाही। लेकिन हुनका मोनमे ई भऽ जाइ छनि जे हम अगर ई बात कहि देबनि तऽ हमरा मत नहि देता। तऽ ई भ्रमके रूपमे जे छै जनता जे छै से मने एखन रहै छथिन। एखन जे अगर चुनाव छै, एखन अगर अहाँके जनता जिता कऽ मुखियाके रूपमे चुनै छथि तऽ आगामी जे 5 साल हेतै ताहिमे अहाँ केहन प्रकारके मानि लिअ काज करबै जाहिसँ जनताके एखन जे लाभ भेट रहल छै ताहिसँ नीक लाभ भेटै। हमर सबसँ पहिला जे छै से ई लाभके जहाँ तक अहाँ बात केलहुँ जे हम हमरा अगर मौका दै छथि जनता, हमर पंचायतके जनता अगर एहि प्रकारके स्नेह आओर प्रेम हमरा ऊपर विश्वास कऽ कऽ राखि रहल छै जे मुखियाके लेल हम चुनब, तऽ हम निश्चित रूपसँ अहाँके ई बात कहि रहल छी जे हमर जे रहतै कार्यकाल ओ एगो जे छै से मने अपन सिस्टममे रहतै। जेना एगो कोनो भी बिजनेसके जे छै से चलै छै, कोनो भी अहाँके अकाउंटेंसी होइ छै जे ओकर लाभ हानिके देखल जाइ छै, तऽ हमसब अकाउंटसँ जुड़ल व्यक्ति छी। निश्चित रूपसँ जतेक लाभ हेतै से प्रकाशित हेतै आओर हर गली मोहल्लामे हम ओहि चीजके जे छै प्रकाशन करब जे हमरा लगमे एखन योजना चलि रहल यऽ, हमरा लगमे एहि जगहपर अहाँ योजनाके जे छै से मने अहाँ आउ आओर योजनाके लाभ लिअ। आओर घर तक आइके डेटमे मोबाइल आब चलि रहल छै, अहाँ मोबाइल नम्बर ओहिपर दियौ, अहाँके कोनो भी प्रकारके अगर त्रुटि छै फॉर्ममे, कोनो भी प्रकारके अहाँके कोनो समस्या छै जे अहाँके लाभ नहि लै योग्य छियै, तऽ अहाँके सूचना मिलत। मने जनताके हम दौड़ऽ नहि देबनि आओर हर एक जनताके जे छै से घर तक पहुँचैके काम करबनि, जाहिसँ आगामी जे चुनाव एतै ताहिमे हमरा वोट मांगै लए नहि जाय पड़तै। एहि चीजके हम आश्वस्त करबै छियै। बहुत नीक एखन बात कहलै जे प्रतिनिधि 5 साल मुखिया रहलथि, अगर देखल जाय तऽ हुनका वोट मांगैके लेल घर घर नहि जाय पड़तै। अगर ओ 5 सालमे ओहन काज केने हेथिन तऽ जनता खुद हुनका चुनतनि, हुनका जाय नहि पड़तनि। अन्तमे चाहब जे जतेक भी अहाँके दर्शकगण छनि, अहाँ हुनका किछु संदेश जे देबऽ चाहैत हेबनि एहि चैनलके माध्यमसँ अहाँ दऽ सकै छी। हम अपना पंचायतवासीके निवेदन करै छियनि, वंदन करै छियनि, चंदन करै छियनि आओर सङ्ग सङ्ग कहऽ चाहै छियनि जे एक बेर हमरा परमे अहाँ जे छै से विचार करू आओर एहि विचार परमे जे छै से निश्चित रूपसँ हम खरा उतरब। हमर छाप जे छै से मोमबत्ती छाप जे प्रकाश दै छै ओ छाप मिलल हन आओर ओहि छाप परमे बटन दबाके अहाँ सब एक बेर पंचायतके लेल प्रकाशित करैके लेल अहाँ सब ओहि बटन दबाबी। 10 नम्बर पर हमर बटन यऽ। अहाँ सबके लेल एहिके लेल हम सबके प्रणाम करै छी अन्तमे आओर एहि चीजके बार बार अहाँ सबके कहै छी जे हमरा पर विश्वास कऽ कऽ एक बेर हमरा ऊपर मतदान करू अहाँ सब, आओर अहाँ सबके निश्चित रूपसँ एहि पंचायतके आदर्श पंचायत आओर आदर्श मुखियाके रूपमे अहाँ सबके जे छै लऽ कऽ अगिला बेर हम पुनः पंचवर्षीयमे उपस्थित हैब। चलू, बहुत नीक एखन कहलथि यऽ। आओर अहूँ सबसँ एकटा छोट छिन निवेदन यऽ जे 200, 400 आओर 500 टाका लऽ कऽ जे केओ गोटा अपन वोटके बेचै छी, शायद ई शब्द अहाँ सबके खराब लागैत हैत, लेकिन ई एहि दुआरे हम कहि रहल छी जे कमसँ कम खराबो लागैत हुए तऽ बुझियौ अहाँ सब जे एखन तऽ अहाँ 2 दिन 4 दिन ओहि 500 टाकासँ सुख कऽ लेबै, लेकिन आगामी जे 5 साल हेतै ताहिमे अहाँ अपन आओर अपन बच्चाके भविष्य खराब करबै। ताहि दुआरे ई चीज नहि करी। जेनाहि नाम छै मतदान, तेनाही मतके दान करी आओर चुनी हुनका जे अहाँके पंचायतके, अहाँके समाजके आओर पंचायतसँ आगू ठाढ़ करथि। लाइनमे तऽ सब रहै छै, लेकिन सब गोटेके आगू ठाढ़ करत। आओर एकटा आओर अन्तमे एगो बात कहऽ चाहब अहाँ सबके जे गाँव भावनासँ पंचायत जे छै, एहि पंचायतके जे छै से सरकार जे छै से बँटवारा जे केने छथिन से कोनो गाँव लऽ कऽ नहि केने छथिन, कोनो गाँवसँ कोनो गाँवके काटि काटि कऽ जे छै से एगो पंचायत बनेने छथिन। आओर एहि पंचायतमे बहुत व्यक्तिके होइ छै हमरा गाँवसँ नहि चलि जाय मुखिया, एहि चीजके जे छै से हम कहबनि जनताके ऊपर उठैके लेल आओर हर व्यक्तिके ई सोचैके छनि जे जँ 10 कैंडिडेट जे छथिन से रमौली पंचायतके छथिन आओर रमौली पंचायत नहि, हर गाँववासीके आओर हर पंचायतवासीके हम ई कहै छियनि क्षेत्रमे जतेक बिहारके अन्तर्गत या देशमे पंचायत छथिन, जखन कखनो मतदान होइ छै तऽ ओहि जगहपर हम ई कहै छियनि जे अहाँ ओहि कैंडिडेट जतेक खड़ा छथिन ओ पूरा ओहि पंचायतक भेलखिन आओर ओहि पंचायतमे सबसँ नीक के छथिन ओहि व्यक्तिके जे छै से अहाँ सब चुनू, ओहि व्यक्तिके नाम परमे जे छै से ओकरा छाप पर बटन दबाबू आओर निश्चित रूपसँ जे छै से एहि चीजके लऽ कऽ अहाँ सबके हमरा निवेदन आओर विश्वास यऽ जे अहाँ सब हर व्यक्ति आब जे छै से शिक्षित होबऽ जा रहल छै मतदानके लेल आओर हर कामके लेल। ताहि दुआरे अहाँ सबसँ निवेदन करै छी जे पंचायतके लेल जे छै से सोचू, ग्रामके लेल जे छै से सोचनाइ बन्द करियौ, पंचायतके विकासके लेल आओर गाँव भावनासँ ऊपर उठिकऽ जे छै से अहाँ सब मतदान करू। बहुत नीक एखन ई बात कहलथि जे कोनो भी गाँवके नाम पर जे लड़ाइ करै छी अहाँ सब गोटे आओर जातिवादके नाम पर जे लड़ाइ करै छी से नहि करू, विकासके नाम पर लड़ाइ करू ने, ताहिसँ अहूँके फायदा हैत आओर अहाँके पंचायतके सेहो फायदा हैत। विकासके नाम पर जे अगर लड़ाइ करबै तऽ अहाँके क्षेत्रमे विकास अगर जरूरी छै आ नहि भेल छै तऽ ओहिपर लड़ाइ करू, मुखियासँ लिअ, अहाँ काज करब जाहिसँ अहूँके सुख हेतै, अहाँके गाँवोके सुख हेतै, अहाँके पंचायतके सेहो, अहाँके समाजके सेहो सुख हेतै। एहिके सङ्ग हमहूँ आज्ञा लै छी। जय मिथिला, जय मैथिली, जागू मैथिलके सङ्ग हम शिवम कुमार चौधरी।